के परीक्षा के परीक्षाफल अखार 12 गते सार्वजनिक भ चुकल अछि। परीक्षा में उत्तीर्ण केने विद्यार्थी लोकनि उच्च शिक्षा अध्ययन के लेल अगाडि बढ़ि चुकल अवस्था में धनुषा के एकटा सामुदायिक आ दूटा निजी क क कुल 3टा विद्यालय के विद्यार्थी सब की करब से एखनो असमंजस में अछि। कारण अछि ओ तीनू स्कूल के एसई के परीक्षाफल एखन धरि प्रकाशन होबय नहि सकल अछि। जनकपुरधाम उपमहानगरपालिका अंतर्गत के 3टा विद्यालय के नतीजा एखन धरि सार्वजनिक होबय नहि सकला सँ एक वर्ष समय ओनाहिते तऽ बर्बाद नहि भऽ जायत से डर विद्यार्थी आ अभिभावक में बढ़ैत जा रहल अछि। एसी तऽ देलियै, ओहिके बाद रिजल्टके बेरा अयलै ने, तऽ रिजल्ट हमरा सबके गड़बड़ा गेलै, कहीं से नहि अयलै। तऽ ओहिके बादमे हमसब कहली सर लग अयली, हेड सर लग पुछली कहिया रिजल्ट अतै, तऽ की रिजल्ट अखन तऽ गड़बड़ा गेलै हँ। तऽ हमसब पुछली कथी लए गड़बड़ाएल है, तऽ कोनो जवाब नहि मिललै। तऽ हमसब कहली सर हमरा सबके चाही, हमसब एतेक मेहनतसँ लिखले छियै, तऽ कोनो जवाब नहि दै है कि अखन तऽ काठमाण्डूमे प्रॉब्लम है, चाहे कोनो टेक्निकली प्रॉब्लम है। हमसब सर कही कहू कथीके प्रॉब्लम है, तऽ कुछो नहि कहै है। तऽ हमसब कहली सर अहाँके चाही रिजल्ट, तऽ बहुते बात भेलै तऽ नहि रिजल्ट निकली कि आब काठमाण्डू प्रॉब्लम है, एंट्रीमे दिक्कत सब कऽ देले है। रिजल्ट कथी रिजल्ट नहि निकललै, रिजल्ट पूछै सर कहै छै काल्हि निकलतै, परसू निकलतै। एकरा बाद फेर 10 कहलकै रविके निकलतै, रविके पूछलियै तऽ कहलकै 10 दिन आउ, 10 दिन आउ। फेर आइए तऽ आब 15 दिनके बादमे आबै, 15 दिनके बादमे फेर हमरा सबके कॉलेजमे नाम नहि लिखतै। नहि लिखेलाके कारण कतेक हमरा सबके 2 साल वेट करऽ पड़तै ने एहिके लागि। आ सरके कहली तऽ सर कहै छै हम जाइ छी काठमाण्डू, ई करबो ओ करबो, आ जा नहि रहल है। जनकपुरधाम उप महानगरपालिका वार्ड नंबर 14 बेलही रजौल स्थित श्री जनता मावि, वार्ड नंबर 8 बजरंग चौक स्थित गैलेक्सी सेकेंडरी बोर्डिंग स्कूल आ वार्ड नंबर 1 मिल्स एरिया स्थित होली क्रॉस आवासीय मावि के एसई के नतीजा एखन धरि नहि आबि सकला सँ विद्यार्थी आ अभिभावक समस्या में पड़ल छथि। उच्च शिक्षा में अध्ययन के लेल नामांकन में समेत अवरोध होबय के साथे घर परिवार में समेत एखन तनाव रहल विद्यार्थी आ अभिभावक सबके उपराग अछि। अनि सरले मङ्गलबार गएर बुधबार घुमिसक्यो, अनि बच्चाहरूलाई भन्छ कि म 4 दिन काठमाडौँ बस्छु। अनि उहाँहरूको अहिलेसम्म रिजल्टको के कहाँ छ कसो छ मलाई पनि थाहा छैन, तर उहाँले भन्नुहुन्छ विद्यार्थीहरूले कि प्र्याक्टिकल नम्बर पठाएको छैन, अन्त हाम्रो त्यो रिपोर्ट जुन छ नि परीक्षा दिएको रिपोर्ट फाइल त्यो पठाएको छैन यहाँ शिक्षा अफिसबाट। त्यो म सुनिरहेको छु, तर म धेरै दुःखी मान्छु। मेरो यो जनता माविको बच्चालाई यति दुःख भएको कारणले म एकदम साह्रै दुःखमा। जिला शिक्षा समन्वय इकाई के लापरवाही के कारण जनकपुरधाम उप महानगरपालिका वार्ड नंबर 14 बेलही रजौल स्थित श्री जनता मावि के साथ साथे तीनों विद्यालय के विद्यार्थी सबके एसईई के नतीजा प्रकाशन होब नहीं सकल विद्यालय सबके आरोप अछि। विद्यालय सब प्रक्रिया पूरा केने रहितो जिला शिक्षा समन्वय इकाई विद्यार्थी के परीक्षा आवेदन फार्म एंट्री क क समय में नहीं पठौला के कारण नतीजा प्रकाशन होब नहीं सकल रहस्य खुजल अछि। विद्यालय के प्रधान अध्यापक सब राष्ट्रीय परीक्षा बोर्ड में पुगला पर ओतऽ विद्यालय के कोनो समेत विद्यार्थी के आवेदन नहीं पहुंचला से एंट्री होब नहीं सक क नतीजा रोकल गेल धारणा रखै छथि। राष्ट्रीय परीक्षा बोर्ड में ओहिठाम देखलियै, देखल देली सब कागज पत्र, सब कहलकै सभे कागज है सर, अहाँके इसकुलके कोनो त्रुटि नहि है, कतहु नहि। ई अहाँके दूटा समस्या मूलतः छै एहिमे। एक तऽ अहाँके शिक्षा समन्वय इकाइ अहाँ सबके विद्यार्थीके परीक्षा आवेदन फारम जे है से एंट्री नहि कऽ कऽ पठेलक, दोसर जे है से एहिठमन एंट्री नहि भेल है। कागज पत्र सब लऽ कऽ अयलियै, अहाँ सबके काम होतै, 15 दिन 17 दिन टाइम लागऽ सकै। ओकरा बादमे जे है से कहलकै अहाँ चलि जाउ, आब अहाँके फोन करब, काम भऽ जायत तऽ आयब। श्री जनता मावि के प्र मिथिलेश प्रसाद मंडल के अनुसार परीक्षा बोर्ड 10 से 5 दिन धरि प्रक्रिया पूरा कऽ कऽ नतीजा प्रकाशन करबाक आश्वासन देने अछि। दोसर दूटा निजी विद्यालय गैलेक्सी आ होली क्रॉस के समेत एहने प्राविधिक समन्वय के अभाव में नतीजा रोकल गेल अछि। विद्यालय के प्रधान अध्यापक लोकनि के अनुसार जिला शिक्षा समन्वय इकाई समय में प्राविधिक काम कर नहीं सकला से एहन समस्या उत्पन्न भेल अछि। परीक्षा नियन्त्रण कार्यालयबाट नै यसको भयो, त्यो पठाउनु पर्ने काम परीक्षा नियन्त्रण कार्यालयको हो। सायद संजोग व्यस्तताले गर्दा या भुलचुकले गर्दा त्यहाँ छुटेको छ, जसले गर्दाखेरि त्यो रिजल्ट पेन्डिङमा पर्यो। सबभन्दा पहिले त विद्यार्थी अनुलमा पर्यो। अब उसको रिजल्ट के छ, उसको रिजल्टमा अहिले जुन कम्पार्टमेन्ट हुन्छ त्यो उसले कसरी दिन पाउने, त्यसपछि अब भर्ना हुने बेलामा उनीहरूको मार्कसिट खोज्छ, कमसेकम नेटको मार्कसिट पनि खोज्छ, त्यो पनि उपलब्ध हुन सकेन। यसले गर्दाखेरि सबभन्दा त म आफै बढी टेन्सनमा छु कि हाम्रो विद्यार्थीले अब त्यही छेउको विद्यार्थीमा हर्षोल्लास छ, एउटै कोठामा बस्ने अर्को एउटा विद्यार्थीकोमा हर्षोल्लास उसले राम्रो गरिरहेछ, एउटा हाम्रै विद्यार्थीले चाहिँ दुःख मनाइरहेछ। हुन त आउँछ त्यो रिजल्ट, राम्रै रिजल्ट आउँछ, त्यसमा हामी ढुक्क छौँ। हाम्रो स्कुलको रिजल्टमा सबभन्दा बढी यहाँको शिक्षा विकास तथा समन्वय समिति जुन छ त्यसको गडबडीको कारणले गर्दा हाम्रो स्कुलको रिजल्ट रोकिएको हाम्रो दाबी छ। किनभने सेन्टरमा त्यो शिक्षा विकास समितिद्वारा 7 जनाको नाम मात्रै डुप्लिकेटमा उल्लेख गरेर पठाएको थियो, जसमध्ये हाम्रो 28 जना विद्यार्थीमा 7 जना बाहेक 21 जनाको रिजल्ट हाम्रो अहिलेसम्म पनि रोकिएको छ। एम्हर जिल्ला शिक्षा समन्वय इकाइ धनुषाक इकाइ प्रमुख बरखु प्रसाद रजक नतीजा आब बाँकी रहल विद्यार्थी आ अभिभावक सबके नहि धरफराई आग्रह करै छथि। प्राविधिक प्रक्रिया पूरा कऽ कऽ नतीजा प्रकाशन करेबाक लेल अपना सब आ विद्यालय समेत लागि पड़ल कहैत ओ किछु दिन के भीतरे में नतीजा अयबाक दावी करै छथि। अब यो सम्बन्धित विद्यालयका बेलही रजौल, ग्यालेक्सी, होली क्रसका जो अभिभावक र विद्यार्थीहरू हुनुहुन्छ, उहाँहरूलाई नआत्तिन पनि म आग्रह गर्छु, किनभने विद्यालयबाट पनि प्रयासहरू भइरहेको छ र यस कार्यालयबाट पनि परीक्षा नियन्त्रण कार्यालयलाई आवश्यक कागजातहरू पुर्याएर नतिजा प्रकाशनमा हामीले एकदम महत्त्वका साथ, सक्रियता साथ लागेका छौँ र चाँडै नै नतिजा प्रकाशन हुन्छ भन्ने हामी विश्वस्त छौँ। त्यही भएर उहाँहरूलाई नआत्तिन भन्ने म आग्रह पनि गर्न चाहन्छु। जे जेना होक, 10 वर्ष मेहनत करे विद्यार्थी सब संगे ई गलत भऽ रहल अछि। खुशी के साथ उच्च शिक्षा में नामांकन करऽ पड़बाक बेर में विद्यार्थी सब में अनावश्यक तनाव उत्पन्न भेल अछि। विद्यार्थी में मात्र नहि, एहि कारण से विद्यार्थी आ अभिभावक में समेत तनाव उत्पन्न भऽ कऽ घरायसी समस्या समेत उत्पन्न भेल अछि। विद्यालय आ जिला शिक्षा समन्वय इकाई के लापरवाही के कारण विद्यार्थी तथा अभिभावक के अनाहक में समस्या भोगऽ पड़ि रहला के कारण एहन समस्या सब दिस संबंधित निकाय सचेत हैब आवश्यक अछि। अपन टेलीविजनक लेल कैमरा में संजय शाह के साथ में पूरन शाह, जनकपुर धाम।